गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। बरसाइत नजदीक आबि गेल आब आ बरसाइतके कथा मेन कथा दै छी से सुनबै। एकटा देशमे एकटा ब्राह्मण रहथिन। ब्राह्मण बड्ड गरीब रहथिन। घरवाली जे हुनकर रहनि से नीक नहि रहथिन, कुलक्षणी रहथिन। एकटा लक्ष्मी अबै छै घरमे, एकटा कुलक्ष्मी अबै छै घरमे, तऽ कुलक्षणी रहथिन। कुलक्षणी रहथिन, हुनका कोनो चीजके ठेकान नहि, कहाँ की धरब नहि धरब, की करब नहि करब, से ठेकाना नहि रहनि हुनका। एहि लए ब्राह्मण जे रहथिन से बहुत दुखी रहथिन, लेकिन कोन उपाय करथिन। ओ की करथिन, भानस कऽ लेथिन आ चूल्हि पाछूमे। ताहि दिन लोक पुआर घाससँ भानस करै छलै, गरीबी बड्ड छलैए। पुआर घाससँ भानस कऽ लेथिन आ खोरना लऽ कऽ जे एना एना करथिन, ओहि खोरनाके की करथिन, चूल्हि पाछूमे धऽ देथिन। मार पसा लेथिन आ कतहु मूसके बियर देखथिन ताहिमे धऽ देथिन। हुनका तऽ लगै मूसके बियर छै, हमरा मूस बड्ड दिक्कत दैए, बड्ड दुःख दैए, ताहि दुआरे मूस मरि जायत। लेकिन मूस खनै छै अपन बियल आ ओहिमे वास करै छै साँप। तऽ ओहिमे नागके वास रहनि। नाग इच्छाधारी नाग रहथिन, हुनका ओहिमे वास रहनि। चूल्हिके पाछाँमे सेहो हुनका बियर रहनि। मूस तऽ जहीँ तहीँ बियर कऽ दै छै, ओहिमे नाग नागिनके वास रहनि। नागिन जे रहथिन से गरुआरि रहथिन। नागिनके गरुआरि रहथिन। हुनका जे बच्चा भेलनि से की केलखिन ब्राह्मणी, मार पसा कऽ सभटा ओहि बियलमे धऽ देलखिन। हुनकर जते बच्चा रहनि सभटा पटपटा कऽ जरि गेलनि। आब नागिन बहुत तमसा गेलखिन जे नहि, एकरा बच्चाके तऽ हम मारबे करबै। नाग तऽ नहि तमसेलखिन, लेकिन नागिन तमसा गेलखिन जे एकरा जतेक बच्चा हैत सभटाके हम डसि लेबै, एकोटा बच्चा एकरा हम नहि रहऽ देबै, चाहे 6टा होक 7टा होक, एकोटा बच्चाके एकरा हम से नहि रहऽ देबै। कहलखिन कि जे आब ठीक छै, समय अहिना बीतैत गेलै बीतैत गेलै, लेकिन जे साँप जानवरके जे अहाँके दुश्मनी हैत से बड्ड खराब हैत। एक तऽ ओ दुश्मनी जल्दी नहि करै छै, आ करै छै तऽ दुश्मनीके बड्ड निभबै छै ओ। कुकुरोके अहाँके दुश्मनी जे भऽ जायत तऽ कतहुसँ अहाँके ओ देखत तऽ भूकि कऽ काटि लेत अहाँके। तहिना नागो नागिनके छै जे अहाँ जे ओकरा दुःख देने रहबै तऽ कहुना ने कहुना अहाँके बदला लेबे करत, से बुझलियै। लेकिन तैयो मनुक्खसँ नीक जानवरे छै। मनुक्ख कोनो मनुक्ख जे छथिन से ओतेक नहि रहै छै जे हमरा ई एहसान कऽ देलक तऽ ओकर हम याद राखब, से नहि रहै छनि मनुक्ख जे छै। हमहूँ मनुक्खे छी, लेकिन मनुक्ख किनको एहसान याद नहि जाबे कऽ देता ताबे नीक अइ, नहि करता तऽ भऽ गेल फेर अहाँ खराब छी। ओहन नहि बनी, केओ एहसान कऽ देने तऽ ओकरा याद राखी, जिन्दगी भरि याद राखी जे जीवनमे हमरा फल्लाँ आदमी फल्लाँ समयपर मौकापर काज देने अइ, से हैत। आ फेर कथापर चलू। ब्राह्मणी की केलखिन तऽ हुनकर सभ बच्चा मरि गेलनि आ ब्राह्मणी भऽ गेलखिन गरुआरि। हुनका एकटा पुत्रके जन्म भेलनि। खेला लए गेलखिन, नागिन की केलखिन, डसि लेलखिन। सभके नागिने डसथिन, नाग नहि डसथिन। फेर दोसरो बच्चा हुनका भेलनि। की केलखिन, नागिन कतहु गेलखिन नहाय लए पोखरिमे, ओहिठमन साँप बनि कऽ हुनका डसि लेलखिन। भऽ गेलनि दोसरो बच्चा हुनकर चलि गेलनि। फेर किछु दिन बितलनि, तेसर बच्चा भेलनि। तेसरो बच्चाके की केलखिन, नागिन से डसि लेलखिन। फेर हुनकर ओहो बच्चा खतम हो गेलनि। ब्राह्मण बड्ड दुखिएला, कहलखिन जेहन कर्म केने अइ तेहने एकरा फल भेटै छै। देखियौ, कर्म नीक करी, नीक कर्मसँ अहाँके जे लिखल रहत जे हँ एक्सीडेंट होबऽके, तऽ ओ अहाँ कर्म जे नीक करब, बड़का नहि भऽ कऽ कनिके टाके भऽ जायत, ओ बड़का नहि हैत। तऽ कर्म नीक करू। अहाँके लिखल हैत धन राजाके योग्य बनऽके, अहाँ राजाके योग्य बनऽ जोग कर्म करबै तखने ने अहाँ राजा बनब। आ राजाके योग्य अहाँ कर्म नहि करबै, कर्म अहाँके भटकि जायत, तऽ अहाँके कनिक धन केकरो प्राप्त भऽ जायत, भऽ गेल अहाँके ओ राजा योग्य खतम भऽ जायत। भगवान कहै छथिन कर्म कर, कर्म करबै तऽ फल भेटतौ, बिना कर्मके फल नहि भेटतौ। आ सुतल केओ रहतै तऽ कहतै हमरा धन भऽ जायत तऽ भऽ जेतै, नहि हेतै। कर्म ओहि लए करहे पड़तै। घरमे सामान धयल रहै छै, हम भानस नहि करबै तऽ कहाँसँ खेबै? तऽ करहे पड़तै, कर्म छी हमर, तऽ कर्म करू। ब्राह्मण कहथिन जे ई कर्म नहि अइ, ई निकर्मी अइ, कुकर्मी अइ, निकर्मी अइ, कुलक्षणी अइ। एकरा 4टा बच्चा भेलै, चारू बच्चा एकर खतम भऽ गेलै, चारू बेटे छलै एकरा। फेर हुनका कनिक किछु दिन बितलनि, फेर हुनका ब्राह्मणीके बेटा भेलनि। फेर कतहु बच्चा खेला लए गेलखिन, गाछपर सँ खसलै, नाग आ काटि नागिन काटि लेलखिन हुनका। फेर 5वां बेटा खतम भऽ गेलनि। लास्टमे हुनका 6टा बेटा होइ छनि। लास्टमे एकटा 6 बेटा भेलनि हुनका। ओ बेटा बहुत सुन्दर, सूर्यके समान सुन्दर कुमार, अश्विनी कुमार सनके सुन्दर कुमार, संस्कारी। आब युवावस्था जे भेलनि, 12-15 वर्षके जे भेलखिन, तऽ कतहु हुनका माय जाही नहि देन जे आब हम नहि जाय देबनि। भगवानो बुझलखिन जे सभटा सन्तानके तऽ एकरा मारिए दै छियै। जखन भगवान देबऽवला होइ छथिन तऽ कहुना ने कहुना दऽ दै छथिन। कहलखिन नहि जाय देबही हम एकरा कतहु नहि, ओकरा नहाय लए जाय देथिन, नहि कतहु घूमऽ लए जाय देथिन, नहि फिरऽ लए जाय देथिन, कतहु नहि जाय देथिन। 16, 17, 18 सालके युवा भेलखिन। कहलखिन कि जे माँ, कतेक दिन अहाँ हमरा राखब एना कैद कऽ कऽ, हमरा कतहु जाय दिअ। हुनकर बाबू ब्राह्मण जे रहथिन सेहो कहलखिन अहाँ कतहु जाय नहि देबै, ई घरमे बैसल बैसल सुस्त भऽ जेतै, ई कमेतै नहि, खटेतै नहि, दुनिआँ नहि देखतै, काल्हि एकरा विवाह दान हेतै, बाल बच्चा हेतै, एकर कोना कऽ जीवन जेतै, एकरा जाय दियौ बाहर। ब्राह्मणी कहलखिन किछु बीत जेतै, हमरा हम नहि जाय देबै, हमरा 5टा बेटा भेलै, पाँचो बेटा हमर नाग डसि लेलक, नागिन डसि लेलक, हम नहि जाय देबै एकरा, हमरा फेर एकरा डसि लेत। कहलखिन अहाँके कर्ममे सत्यके बेटा हैत तऽ ई रहबे करत, सत्यके बेटा नहि हैत तऽ कहुना किछु करबै तऽ नागिन डसिए लेत। कैला अहाँ कर्म बड्ड खराब केने छी, अहाँ जरूर किछु नागिनके दुश्मनी केने छी, ताहि लऽ कऽ अहाँके बेटाके डसि लैए, अहाँके बेटाके मारि दैए। किछु हुनका अहाँसँ कोन दुश्मनी, अहाँ किछु दुश्मनी केने हेबै तखने ओ करै छथि, नहि तऽ अहाँके कोन दुश्मनी जे नागिने डसि कऽ खाली मरै छथिन ओ। कहलखिन ठीक छै। बड्ड हुनका कहलखिन, बहुत हुनकासँ जिक्र केलखिन। कहलखिन ठीक छै बौआ, गाछ लऽ जे जायब तऽ अहाँ छत्ता टाँगि लेब, कैला ऊपरसँ जे किछु खसतै तऽ अहाँ नहि देखब, पानिमे जे चलब तऽ अहाँ जूता पहिर लेब, शहर जमीनमे अहाँ ओहिना चलब, कोनो बात नहि रहतै, अहाँ तौलिया ओढ़ि लेब, जहाँ शहर जमीनमे चलब, रौदमे चलब तऽ अहाँ तौलिया ओढ़ि लेब, लेकिन गाछ लग जायब तऽ छत्ता जरूर तानब, पानिमे चलब तऽ अहाँ जूता जरूर पहिर लेब, बेत लऽ कऽ अहाँके जायब, अहाँके किछु सह सह करत पएर हाथमे तऽ अहाँ हुनका जरूर देखब। कहलखिन अच्छा ठीक छै माय। ओ गेलखिन निकलि कऽ, सुन्दर कुमर तऽ रहबे केलखिन, धोती कुर्ता छत्ता जूता सब लेलखिन आ गेलखिन। जाइत जाइत एकटा गाँवमे गेलखिन, नैमिषारण्य रहनि, सब देवता सब देखै छथिन जे आइ की हेतै, आइ ब्राह्मणके बच्चाके की हेतै, कैला नागिन तऽ घाइ लगेने छथिन जे एकरा हम डसिए लेबै कि डसिए लेबै। आब सब नैमिषारण्यमे छथिन। ब्रह्माजी, ब्रह्माजी जे छथिन से जे छथिन जन्म देवता, जन्म जे दै छथिन से ब्रह्माजी छथिन, पालन कर्ता छथिन विष्णु भगवान, संहार कर्ता शंकर जी। तऽ ओ जे ब्रह्मा जे छथिन से देख रहल छथिन, आर सब देवता देख रहल छथिन जे की करै छै ब्राह्मणके बेटा से देखियौन। एकटा गाँवमे गेलखिन हँ तऽ जाइ छथिन नहि तऽ उम्हर 4टा सखी छथिन, एकटा ब्राह्मणके बेटी, एकटा कास्तके बेटी, एकटा धानुकके बेटी, एकटा धोबिनके बेटी। धोबिनके बेटीके सबसँ बेसी सोहाग छै। सोमा माइ अमावस्याके कथा सुनने हैब जे हुनका सबसँ बेसी सोहाग छनि। ओ सब बेटीके जिनका जिनका विवाह होइ छनि सबके अपना लटमे सँ सोहाग पहिले कुमारिएमे ओ दऽ दै छथिन। धोबिनके बेटीके सबसँ बेसी सोहाग छनि। ब्राह्मणके बेटाके देखलखिन तऽ सब कहै छथिन गे कतेक सुन्दर छै, जे मोहित करऽवला रूप छै, एकरासँ जे हमरा बियाह होइतै तऽ बड्ड नीक होइतै। ब्राह्मणीके बेटी कहलखिन पहिले जे हमरा जे एकरासँ बियाह होइतै तऽ बड्ड हमरा जोड़ी मिलतै आ बड्ड प्रेम करितियै। ब्राह्मणके बेटा सब सुनैत रहथिन। एहिठमन ओहि सब बतियाइते रहथिन कि गाछ रहै बड़के बड़का विशाल बड़के गाछ रहै। बड़के गाछ लऽ जे गेलखिन से चट छत्ता तानि लेलखिन। कास्तके जे बेटी रहथिन कहथिन गे केहन मूर्ख छै ई, देखिन तऽ गाछ तर एलै तऽ छत्ता तानि लेलकै या आब ओहिना रौदमे चलै छलै, एकरा नहि बुझाइ छै ई बात। कहलखिन कि धोबिनके बेटी तो नहि बुझबिहिन, ऊपरसँ जे किछु खसतै तऽ छत्ता तानल रहतै तऽ नहि ने बुझेतै। औसती रहथिन धोबिनके बेटी, नहि ने बुझेतै ताहि लए छत्ता तानि लेलखिन हँ। कास्तके बेटी कहै छथिन बा हम नहि एकरासँ विवाह करबै, हमरा नहि पसन्द पड़ल। फेर किछु दूर गेलखिन तऽ पानिमे जूता पहिर लेलखिन। कहै छथिन देखी गे धानुकके बेटी, देखिन गे कते मूर्ख छै जे पानिमे जूता पहिर लेलकै। फेर धोबिनके बेटी कहै छथिन गे तो मूर्ख छै गे, पानिमे की छै नहि छै, साँप छै कि बाघ छै की छै से जनबिहीन, नहि जनबे, ताहि लऽ कऽ ओ पानिमे जूता पहिर लेलखिन जे किछु कटबो करतै तऽ हुनका जूतामे कटतै। आ शहर जमीनमे तऽ देखै छै लोक आँखिसँ जे की छै की नहि छै। फेर शहर जमीनमे एलखिन तऽ ओ जूता खोलि लेलखिन, फेर चलऽ लगलखिन। तकर बाद धानके बेटी कहलखिन दूर हमरा नहि पसन्द अइ, हमरा पसन्द तऽ अइ, देखैत सुनैत तऽ बड्ड सुन्दर छै, कुमर सनके बड्ड नीक छै, नीक तऽ हमरा बड्ड लगैए। लास्टमे धोबिनके बेटी कहलखिन जे एकरा हमरासँ जे विवाह होइतै तऽ एकरा किछु करितै, साँप करितै, बाघ करितै, किछु करितै, हम एकरा बचा लैतियै। अल्प आयु जे रहतै तऽ एकरा हम बचा लेबै। धोबिनके बेटी कहलखिन। आब ई सभटा बात ब्राह्मणके बेटा सुनैत रहथिन। कहलखिन किछु एकरा काटियो लेतै, किछु नवयुवकोमे एकरा मौत भऽ जेतै तऽ हम एकरा बचा लेबै अपना सतुत्वसँ। एते हम सत्य रखै छी आ हमरा बड्ड मोन करैए ब्राह्मणके बेटासँ हम विवाह करितहुँ। धनकाइन जे रहथिन से कहथिन, नहि ब्राह्मणके बेटा तोरासँ केना विवाह करथुन गे? कहै छै विधाताके जे रेख रहै छै से केओ नहि मिटबै छै। कहै जे हमरा हिनकेसँ विवाह लिखल हेतै आ हमरा विधवो होबऽवला हेतै तऽ विधवो हम भऽ जेबै तऽ हम हिनका बचा लेबै सावित्री जकाँ। जेना सतवाहनके सावित्री बचेलखिन तहिना हम जे छियै से धोबिनके बेटी सती छी, हम हिनका बचा लेबै। ओ रहथिन के तऽ सोमा, हम हिनका बचा लेबै। कहलखिन ठीक छै। गेलखिन जाइत जाइत ब्राह्मणके बेटा सौँसे घुमलखिन। हुनका राति भऽ गेलनि बहुत। पाइ ताहि दिन तऽ लोकके जानो पहचान नहि रहै छलैए, तऽ ककरो ओहिठाम जा कऽ रहि जाइ छलखिन मुसाफिर कहि कऽ। जाइत जाइत पता लगबिते लगबिते ओही धोबिनके ओहिठमनी पता लगेलखिन जे ककर बेटी ओ छलऽ। हुनका बुझा गेलै जे हमरा काल्हि किछु हेबो करत, हमर ई एकरासँ जे विवाह करब तऽ हमरा बचा लेत। पता लगबिते लगबिते गेलखिन ओहिठमन धोबिनके ओहिठमन। हुनकर गेट खटखटेलखिन, गेट खुललनि। कहलखिन अहाँ के छी? कहलखिन हम एकटा मुसाफिर छी, ब्राह्मणके बेटा छी, फल्लाँ फल्लाँ राजके छी, से राति हमरा गुजारऽ दिअ अहाँ। कहलखिन ठीक छै, हम तऽ अहाँके नहि चिन्है छी। फेर हुनकर जे सती बेटी रहथिन से एलखिन निकलि कऽ। कहलखिन कि जे अहाँ हिनका चिन्है छियनि? कहलखिन हँ हम चिन्है छियनि, जे मुसाफिर छथिन, हिनका राति बीचे अहाँ रहऽ दियौन। राति बीचे सोमा रहऽ देलखिन, हुनकर माय बाप रहऽ देलखिन। जहन रहलखिन तऽ रातिमे हुनकर जे धोबिनके बेटी रहथिन से गेलखिन हुनकासँ बात करऽ लए। कहलखिन, आ ओहो छटपट छटपट करथिन ब्राह्मणके बेटा जे हमहूँ कनि हुनकासँ बात करितहुँ तब ने हमरा विवाह हैत, ओना केना हैत? कहलखिन कि जे आब सब जे सुति गेलै। ताहि दिन तऽ लोकके बड्ड लाज पर्दा छलैए, आब जमाना जकाँ नहि छै जे मोबाइलेपर सब बात भऽ जाइ छै। आब तऽ नहि छै, सभटा बात लोकके जतेक रहै छै से सब मोबाइलेपर लोक कनिआँ बर कऽ लै छै बात, तऽ रहि किछु जेबे नहि करै छै बीचमे, तऽ की बुझथिन विवाहक बात? ताहि दिन लोकके बड्ड शर्म लगै छलै। जहन सभ लोक सुति गेलै तऽ दुनू गोटा बात केलखिन। कहलखिन अहाँ हमरा कहै छलहुँ हँ जे हमरा अल्प आइयो रहत, हमरा अहाँ बचा लेब, से कोन विधि अहाँ बचायब? से हमर 5टा भायके नाक काटि लेलक, साँप काटि लेलक, मरि गेल, से हमरा अहाँ कोन विधि बचायब? कहलखिन अहाँ पहिले हमरा माय बापसँ हाथ माँगब तब ने। आब कोन विधि हम बचायब नहि बचायब से तऽ हम जनै छियै ने, अहाँ नहि ने जनबै ई बातके। आ ज्येष्ठके महीना चलैत रहै, ओ मास ज्येष्ठके चलैत रहै, त्रयोदशीके हुनका विवाह भेल छनि। कहलखिन आब हम जानब नहि जे की हेतै नहि हेतै। से प्रात भेलै, नहालैत सोलैत ब्राह्मणके बेटा एकदम खुश जे हमरा लए तऽ ओ तैयार छथि। ओ गेलखिन कहऽ धोबिनके धोबीके जे हमरा अपने बेटी अपना बेटीके अपना हाथ दऽ दिअ, हमरा हिनका दुनू गोटा हम धर्मपत्नी बनाबऽ चाहै छी, हमरा विवाह कऽ दिअ। कहलखिन अहाँके हम कोना विवाह कऽ दिअ? हम नहि अहाँके गाम जनै छी, नहि हम अहाँके ठेकान जनै छी, नहि अहाँके किछु जनै छी, हम अपना बेटीके कोना कऽ दऽ देब? हमर बेटी सती अइ। कहलखिन ताहि लए तऽ जे हम अपनेके कहै छी हमरासँ विवाह करा दिअ जे हमरा एना एना 5टा भाय भेल, पाँचो भायके नाग डसि लेलक, अपनेके बेटी सती अइ, हमरो डसत तऽ हमरा बचा लेती। हमर माय बाप आन्हर भऽ गेलियै, हमरा माय बापके हमरा सोगमे नहि किछु सुझाइ छै, से अहाँ हमरा करा दिअ। बड्ड हुनका विनती केलखिन, निहोरा भाँति केलखिन। तऽ धोबिनके बेटी कहलखिन जे हमरा कतहु तऽ अहाँ विवाह करबे करब, लेकिन एहि पतिके हम मनमे अपना वरण कऽ लेलहुँ हँ, जे हम मनमे बीचमे समारि लेलहुँ हँ जे हम हिनकेसँ विवाह करब तऽ हम हिनकेसँ विवाह करब। कहलखिन अच्छा ठीक छै, अहाँके इच्छा अइ तऽ ठीक छै, कऽ देब। त्रयोदशीके रातिमे हुनका विवाह भेलनि, विवाह दान सभटा भऽ गेल। कते लोक एहि व्रतके त्रयोदशिएसँ करैए आ बरमे जल दैए, प्रार्थना करैए, गोर लगैए। तऽ कहलखिन त्रयोदशीके हुनका विवाह भेलनि, चतुर्दशी भेलखिन। कहलखिन कि जे एक दिन रहलखिन, आब जहिया अहाँके अमावस्या रहै, अमावस्या अमावस्याके दिन रातिमे कहलखिन मायके, गे माय, से हमरा काल्हि खन बरसाइत छै, बट सावित्री छै, काल्हि खन जे सावित्रीके पूजा छै, जे ज्ञानके भण्डारके देवी छथिन, सोहागक भण्डारक देवी छथिन, सन्तान देबऽवाली छथिन, ई ब्रह्माजीके प्रिया छथिन। शारदे आ सावित्री दुनू एके रूपके छथिन। बरके पेड़ लगमे जे बुद्ध भगवान छथिन प्रार्थना केने, ओहिठमन बरेके पेड़ लगमे ज्ञान प्राप्त केने छथिन। काशीमे बुद्धके कतहु ज्ञानके प्राप्ति नहि होइन। बड़ेके गाछ लग हुनका ज्ञानके प्राप्ति भेल छनि। कथी ला? तऽ सरस्वतीके वास छै बड़मे। बड़मे ऑक्सीजनो बहुत दैए आ बड़मे सरस्वतीके वास छनि। बड़के पेड़के साधारण नहि बुझियौ, बड़मे सरस्वतीके वास छै। बड़ लगमे अहाँ जे जायब तऽ कतेक शीतल हवा बहै छनि। तऽ कहलखिन आब कथापर चढ़ू। कहलखिन आउ धोबिन जे ओहिमे सावित्री देवीके पूजा होइ छै से हमरा सोहागके बचाबऽके अइ, से अहाँ रातिमे हमरा माथमे तेल धऽ दिअ, गौर बना दिअ, केचुआ बान्हि दिअ, हरे बहेरा सब धऽ कऽ, सुपारी जनउ सब धऽ कऽ केचुआ बान्हि दिअ, पाइ धऽ कऽ ओहिमे दक्षिणा पण्डितके देनाइ जरूरी छै। बिना दक्षिणाके पूजा नहि होइ छै। तऽ केओ गोटा करैत हैत तऽ पण्डित जे पण्डिताइन करायत हुनका दक्षिणा जरूर दे, बिना दक्षिणाके नहि हैत पूजा सफल। कहलखिन सब चीज धऽ दिअ, 7टा बियन धऽ दिअ, साजीमे कनिया बर बना कऽ धऽ दिअ। वएह कनिया बर छथिन, एकटा सतवान सावित्री छथिन आ एकटा धोबिनके बेटी ब्राह्मणके बेटा छथिन, वएह कनिया बर। कनिया बर बना कऽ धऽ दिअ, सिन्दूरके गद्दी धऽ दिअ, माय हमरा सब चीज तैयार कऽ दिअ। कहलखिन गे तो एना किया अलगे अलगे करै छै, तोरा बियाह भेलौ काल्हि, केहन कल जुगाइ भऽ गेलै जे माय बापके नहि बुझै छियै, केना जा जा करै छै, तोहर बर लऽ जेतौ तब नहि जेबै। एम्हर बरके सिखा देलखिन जे हमरा माय बापके कहियौ जे हमरा काल्हि जायके अइ। कहलखिन हुनका माय बापके जे हमरा काल्हि विदा कऽ दिअ, हमर माय रस्ता तकैत हैत, हमर बाप रस्ता तकैत हैत, कते दिन हमरा निकलला भऽ गेल, हमरा विदा कऽ दिअ। कहलखिन अच्छा ठीक छै। मायके ताबे एम्हर सब चीज रहैत कने टिकरी बना दिअ, औंकुरी चनाके धऽ दिअ, मूँगक औंकुरी धऽ दिअ, दही धऽ दिअ, बोहनी धऽ दिअ, बोहनीमे लाबा धऽ दिअ, आम धऽ दिअ, गेरली बना कऽ जरूरे धऽ देब, सनवला गेरली जे होइए से जरूर हमरा बना कऽ धऽ दिअ। आ तखन जते फल फलहरी होइए से सब दूध धऽ दिअ आ गर्दनमे बोहनीके गर्दनमे 14टा बड़के बना कऽ माला बना कऽ ओहिमे धऽ दिअ, आब हमरा विदा कऽ दिअ। कहलखिन ठीक छै। गेलखिन हुनका सब चीज ओरियान कऽ देलखिन बरसाइतके आ हुनका विदा कऽ देलखिन। विदा जे गेलखिन करऽ ला तऽ ओही बड़के गाछ लग ओहि दिन रहनि सती अमावस्या, ओही बड़के गाछ लगमे सब जे स्त्रंगन रहथिन गामके लोक सोहागिन सब से बरसाइत पूजैत रहथिन। खरखरियावलाके कहलखिन हौ खरखरियावला हमरा एहिठमन बिलमाबऽ, एहिठमन हम पूजा सावित्रीके करब, सावित्री देवीके पूजा करब, वट सावित्री करब, बरसाइत करब, एहिठमन धरब। पतिके कहलखिन, पति बरसाइतमे नहि बैसैए, घरमे अबै छथिन तऽ हुनका पूजा करै छथिन। पतिके कहलखिन जे अहाँ एहि गाछ लगमे बैसू आ हम से बरसाइत करै छी। की केलखिन ओहिठमन हुनकर पति बैसलखिन हँ आ बोहनीके जाँघ तरमे जाँति कऽ, बोया जाँघ तरमे जाँति कऽ आ पलथी लगा कऽ बैसलखिन हँ सोहागिन धोबिनके बेटी सोमा आ पूजा करऽ लगलखिन हँ। पूजा करै छथिन, नागिन देखलखिन हँ जे ई तऽ ब्राह्मणके बेटा अइ, विवाह कऽ कऽ अभी एकरा हम कोना जीवित छोड़ब। की केलखिन हँ चटसँ हुनका पतिके डसि लेलखिन हँ। हुनका पतिके डसलखिन, हाहाकार मचि गेलनि, सोमाके पतिके डसि गेलखिन। लेकिन सोमा पूजा जे रहथिन करैत से किछु नहि बजलखिन, कहलखिन इशारासँ छोड़ि दियौन हुनका। नागिन डसि कऽ चराउर करऽ ला चलि गेलखिन नदीके ओहि पार। एहि पार आब हिनका पतिके तऽ डसि लेलखिन, आब ई पूजामे लागल छथिन। अपन पूजा करिते करिते चटसँ बड़के पात ओछेलखिन हँ आ आधा आराधक केलखिन हँ एकदमसँ नागके, एहिठाम नागके स्वरूप बनेलखिन हँ, कतेकके विषहारा होइ छै विषहारा धेलखिन हँ आ लाबा जखने एना कऽ उजललखिन हँ कि हनहना कऽ नाग एलखिन हँ। नागके की पता, हनहना कऽ नाग एलखिन आ टप टप लाबा लोकऽ लगलखिन कि चटसँ ओ बोहनी जे होइए बोहनीमे घुसिया लेलखिन हँ नागके आ जाँघ तरमे जाँति कऽ बैसि गेलखिन हँ। आम धायल छलनि हँ। आब नागिन गेल छथिन चराउर करऽ ला। आब नागिन कहै छथिन हमर पति कहाँ गेल, हमर पति कहाँ गेल। नाग सब जे छथिन आओर सबसँ कहै छथिन कि अहाँके पतिके तऽ सोमा अपना बोहनीमे धऽ कऽ धऽ लेलक। कहलखिन हम बाप रे बाप, आब हम कोन उपाय करू, आइ बरसाइत छै, आइ तऽ हमरा पतिके राखि लेलक, आब हम कोन उपाय करू। आब हम आब विनती करऽ लगलखिन हँ नदीके ओहि पारसँ नागिन जे हमरा पतिके तो दऽ दे। कहलखिन हम तोरा पतिके कोना कऽ दऽ देबौ, हम तोरा पतिके नहि देबौ। कहलखिन हमरा पतिके दऽ दे, जे मङ्गबे से माँग। कहलखिन हम से केना माँगि देबौ, हमरा पहिले तो सत्य कर। कहलखिन कोना, हमरा तोरामे कोन सत्य, तो मनुख हम नाग, तो हमरा तोरामे कोन सत्य। कहलखिन नहि सत्य कर, नहि तऽ असत्य बाजि देबै, तो सत्य कर। ताहि दिन सतयुग रहै, आब कोनो झूठा जकाँ छै कलयुग जे सब लोक फूइसे फटङ्ग बजै छै। की केलखिन सत्य केलखिन, एक सत्य, दोसर सत्य, तेसर सत्य, तोहर कहल जे नहि करे से 80 कुंड नरकमे पड़े, से तो कह जे कहै छै। से कहलखिन हमरा मरके दे तब तोरा बरके देबौ, हमरा मरके दे तब तोरा बरके देबौ। कहलखिन हँ कि तो यहे मांगल हमरासँ सत करै ले हँ। कहलखिन ठीक छौ, तोरा मरके हम देबौ, हमरा पतिके तऽ पहिले दऽ दे। कहलखिन तोरा बरके पहिले हम नहि देबौ, हमरा मरके पहिले दे तखन तोरा बरके हम देबौ। कहलखिन कि हम कोना कऽ आयब जे तोरा बरके हम उगलबौ। कहलखिन हँ कि जे कोना कऽ आयब, आइके दिनमे नाभि भी जाकऽ लोक पोखरिमे आइके दिन नहि नहाइए, माथ मीर कऽ लोक नहि नहाइए, एक दिन पहिले लोक नहा लैए। जिनका दो चारि बेर भेल छनि से एक दिन पहिले माथ मीर कऽ नहा लेथिन, पाबनि दिनके माथ मीर कऽ लोक नहि नहाइए। नाभि डुबा कऽ हम कोना कऽ आयब, हम केना आयब? तऽ ओ गेरली जे रहैए सोनवला से फेकै छथिन जे ओ डूबऽवला नहि रहै छै, दोसर चीज तऽ डूबि जाइ छै। सोनवला गेरली जे छै से फेकै छथिन आ ओहिपर चढ़ि कऽ नागिन अबै छथिन, तैँ पानिमे डूबि कऽ नहि अबै छथिन जे हमरा पतिके दोष लागत। ओहि बरसाइत दिन जे होइ छै से पोखरिमे लोक नहि नहाइए, माथ मीर कऽ नहि नहाइए। ओहिपर चढ़ि कऽ एलखिन हँ, हुनका पाँचो भैंसुरके उगलि देलखिन हँ। ओ पाँचो भैंसुर पाँचो दियादनी ओहिठाम बैसि गेलखिन हँ पूजा करऽ लए। आ हुनका पतिके जे छलखिन हँ डसने से हुनकामे हवक्का लगेलखिन हँ। हुनकर पति राम राम कहि कऽ उठि गेलखिन हँ, बैसि गेलखिन हँ। की केलखिन हँ? कहलखिन हमरा बरके दे। तकर बाद जे ओ बेसनके जे रहैए तऽ आगाँ मुँहे कहै छथिन हुनका बर लिअ, पाछाँ मुँहे मर दिअ, बर लिअ मर दिअ। चौदहो जे अइ से 7 बेर आगाँ 7 बेर पाछाँ कहि कऽ मर दिअ बर लिअ, मर दिअ बर लिअ, मर दिअ बर लिअ, बर दिअ मर लिअ बर दिअ, एना कऽ कऽ चौदहोके तोड़ि कऽ आ ओ जे रहै छै ओ की कहै छै जे पात जे रहै छथिन माथमे घुसिएने तऽ हुनका तऽ एहिबेर रहै छनि बेसनेके करऽके, लेकिन पातोसँ एहि बीचवलासँ खोटलक पात आ उएह मर दिअ बर लिअ कहि कऽ मर जे छनि से आगाँ बर दिअ से पाछाँ कहि कऽ कयलक। आ तखन मर 7 बेर ई कयलक आ 7 बेर ओ कयलक। 7 बेर करै छथिन आगाँ मुँहे जे बर लिअ आ 7 बेर कयलक पाछाँ मुँहे जे मर दिअ कहि कऽ। एहिना कऽ कऽ पूजाके की केलखिन हँ जे हुनका सबके उगलि देलखिन हँ। मन वांछितसँ वट सावित्रीके नागके सबके पूजा केलखिन हँ। ओ पहिले गौरीके पूजा कऽ कऽ नागके चनाइके पूजा कऽ कऽ नागक पूजा कऽ कऽ तखन सावित्रीके पूजा होइ छै। हुनका पिठार सिन्दूर लग हुनका पहिले जल दऽ दियौ घुमि कऽ, तखन पिठार लगाउ, थप्पा लगाउ, 5टा सिन्दूर लगाउ, काजर लगाउ, तखन हुनका वस्त्र पहिराउ, सिंगारोके चीज चढ़ाउ, हुनका वस्त्र पहिराउ। सब दियादनी सङ्गे सङ्गे पूजा केलखिन हँ। सोमाके सङ्गे छबो दियादनी 6टा घोड़ा तैयार भेल। भगवान सब देख रहल छथिन कि स्वर्गमे जे देखियौ ने व्रतके कतेक प्रभाव छै। जे व्रत केलखिन हँ सोमा तऽ अपना पतिसँ लऽ कऽ अपना दियादनी सबके सबके जीवित कऽ लेलखिन हँ। सावित्रीके पूजा केलखिन हँ जे सतवाहनके बचा कऽ लऽ आयल रहथिन, तिनकर पूजा भेलनि हँ। नागके पूजा भेलनि हँ, गौरी शङ्करके पूजा भेलनि हँ, संहारकर्ताके पालनहर्ताके पूजा केलखिन हँ। आ तखन सब छबो भाय घोड़ापर छबो दियादनी डोलीमे बैसि कऽ अपना गामके ओर विदा भेलखिन हँ। गाम जे गेलखिन हँ तऽ लोकसभ हुनका गेलनि हँ सास ससुरके कहऽ लए जे अहाँके से छबो बेटा छबो पुतोहु अबैए। कहै छथिन गे हमरा कतऽसँ 6टा बेटा 6टा पुतोहु एतै? जे पछतिया अछतिया बेटा छलै सेहो जे गेलै से लौट कऽ नहि एलै। गे बाबू हमरा कतऽसँ एतै? आँखि आनर भऽ गेल। लेकिन आँखि हुनकर गाँवमे टपिते हुनका पुतोहुके सती रहथिन, टपिते हुनकर आँखि दोनो गोटाके भऽ गेलनि हँ। अयलखिन हँ आङ्गनमे, देखलथि तऽ बाप रे फूले नहि समाइ छथिन। सबके अरिछन परिछन कऽ कऽ कोबर बैसेलखिन हँ। कोबरमे नाग देवताके कहलखिन हे नाग देवता हमरासँ जे सास कसूर भेलै हुनका माफ करू, आब हम अपनेके इहे नाग पञ्चमीके पूजा करब, एहि बरसाइतमे पूजा करब, आशीर्वाद हमरा दिअ जुग जुगसँ। एहि बातीके आशीर्वाद देलखिन हँ। हुनका सास ससुरके गोर लगलखिन, कुल देवताके गोर लगलखिन हँ, सङ्ग बैसलखिन हँ। सङ्ग बैसऽके बड्ड महत्व छै। दाम्पत्य जीवनवालीके अहाँ 9टा खुआउ, 11टा खुआउ, 5टा खुआउ, 7टा खुआउ, ओकर एहि दिनके भोजनके बड्ड महत्व छै। मीठा भोजन कराउ, बड्ड महत्व छै। सबके गोर लागि कऽ कुलदेवताके गोर लागि कऽ बैसलखिन हँ। तऽ एहि वीडियोमे ई मेन कथा अइ बरसाइतके। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ, लाइक करऽ नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी।